नहि। नीक लागै छै दिल्ली घूमऽ मे। है ना? घूमऽ मे नीक लागै, नीक लागै छै। ई मेट्रो गेलै, ई दुनू गोटा बैसल छथिन। खाय के बाद ई सब टेरेस पर वॉक कऽ रहल छथिन। जय राति के 12 बजे। राम। अरे वाह। तऽ एखन ई आइ जा रहल छथिन मुंबई वापस। और ई छोरा के देखियौ, अरे बाप रे बाप रे। क्या करने का पता है ना? पिज्जा खिलाने का। मेरे को खिलाना है पिज्जा तेरे को। ब्रेक। तऽ एहिठाम आब हिनकर सबके भऽ गेलनि मेट्रो के यात्रा, दिल्ली के यात्रा। आब अपने सब घर जा रहल छी। नहीं नहीं, पहिले होटल जेबै, चेकआउट करथिन, तकर बाद घर पर जेबै हमर सासुर में और सबके प्रणाम पाती क क काल्हि भोरे में विस्तार से अपने सब निकलि जेबै मुंबई। अहूँ चलि जाउ ने। नहीं नहीं नहीं, हम नहीं जेबै। भैया फेर गाना गेता अहाँ बिना मन। नहि गेलियै। बस ऑटो में डोम्बा से निकलि गेलियै। हाँ, जा रहल छी करोल बाग। तऽ एहि बेर पूरा दिल्ली के टूर भऽ गेल छै हिनका दुनू के। नहि। नीक लागै छै दिल्ली घूमऽ मे। है ना? घूमऽ मे नीक लागै, नीक लागै छै। एखन अपने सब छियै वेस्ट दिल्ली में और हम सब जा रहल छियै पहिले सेंट्रल दिल्ली, तकर बाद जेबै साउथ दिल्ली, तकर बाद मुंबई, तकर ये जा रहल छथिन चेकआउट करे लेल। 3 साल बाद एलखिन हँ एहिठाम। 3 साल पहिले एहिठाम से ही अपन कुर्ता बनेने रहथिन बियाह के और रिसेप्शन के। हाँ। ये तो एखनो देखियो तऽ चिन्ह जेतै, एखनो मैसेज करै छै ओ सब। कुर्ता वापस करे ले लिए कि बियाह भऽ गेलै? ये की मिलते तऽ होटल से एखन जेहन चेकआउट कऽ लेलकै हँ, आब हम सब जा रहल छी हमर घर। जा रहल छी। और काल्हि ई सब मुंबई जेथिन वापस। नीक लागि रहल छै। अहाँ नीक बजै छी। बाजू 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 बाजू, केकर बोली? अहाँके शहर है, बाजू। हाँ, ई तऽ हमरे शहर छै ओना। आगाँ आगाँ छी ने, चलू ने। हमर पाछा पाछा आउ अहाँ सब, हम बतबै छी। देखियौ, ई होटल नाइस पैलेस छै, ई करोल बाग में छै। आगू करोल बाग मेट्रो स्टेशन छै। वैशाली वाला एतै, एकर बाद नोएडा वाला एतै। अगेन अहाँ मेट्रो में आबि गेलियै। मेट्रो के पुनः एक बार यात्रा और ई मेट्रो के यात्रा खत्मे नहि भऽ रहल छै। आधा टाइम तऽ मेट्रो में चलि गेल, आधा दिन चेंज करैत करैत। नाची छै। कखन एतै ये? एकर बाद एतै, ई जेतै ने तकर बाद एतै। ट्रेन बैस जो, सामान ला टाइम। ई मेट्रो गेलै, ई दुनू गोटा बैसल छथिन। एहि मेट्रो के बाद एतै, 2 मिनट पर आबै छै, 2 मिनट पर आबै छै। में इलेक्ट्रॉनिक मिलै छै? नहि, नाम छै। भेटाइ छै ने? पाछू दृष्टि आईएएस के ऑफिस छै। ओ दृष्टि आईएएस के ऑफिस छै या क्लास छै? ऑफिस क्लास दुनू। जागरण। जेन सीट भेटल? हाँ, भेट गेल। लेकिन राजीव चौक मेट्रो स्टेशन छै। जेन के सीट भेट गेल छै, बेचारा दुनू के हालत खराब लागि रहल छै। स्टेशन दरवाजे बाईं तरफ खुलेंगे। कृपया ट्रेन और प्लेटफॉर्म के बीच की दूरी का ध्यान फाइनली हम सब मेट्रो का सफर भऽ गेलै। मेट्रो यात्रा तऽ खत्म भेलै। और कोनो चेंज करऽ के छै? नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै लास्ट। चेंज के सामान उठवा कऽ अहाँ चेंज पर चेंज करबेलियै ये। देखियौ, इतना ज्यादा सामान उठेने है। ओ जी। खाय के बाद ई सब टेरेस पर वॉक कऽ रहल छथिन। इहो छोड़ा किछु बजबी? के तऽ म्याऊ। म्याऊ करी, म्याऊ। खाय के बाद ई सब वॉक कऽ रहल छथिन जय टेरेस पर श्री राम में। करी, जय राति के 12 बजे। श्री राम। अरे वाह, चलू चलू चलू, हवा बहै छै। तऽ एखन ई आइ जा रहल छथिन मुंबई वापस। और ई छोरा के देखियौ, अरे बाप रे बाप रे बाप। तऽ हिनकर दिल्लीके यात्रा भऽ गेलनि। नहि नहि, अच्छा ठीक छै, ठीक छै, ठीक छै। तऽ ई जा रहल छथिन वापस घर परमे। हम एबै कनि बादमे, हम कनि नैहरमे आओर रहबै। हिनका अपन सासुरके भऽ गेलनि 3-4 दिनके जेहो मेट्रोमे घुमलखिन से। कते मेट्रो घुमलियै अहाँके पता है? एक दिन मेट्रो मेट्रो यात्रा भेलै। ए चल बाय रियू, बाय सुनावी तू, बाय सो जाएगा। बाय। उसका बात सुनने का नहीं। देख, पैसा दे। जीजा ने दिया ना। जीजा की तरफ देख। करने का, ऐश करने का और क्या करने का पता है ना? पिज्जा खिलाने का। मेरे को खिलाना है पिज्जा तेरे को? इसको बहुत खिलाया। हमरा खुआबिया। क्या बहुत खुएली है तू, जाकर दूसरा के खुआबी। नहीं नहीं। जो हमरा ला, पैसा दे। सब्जी लगा भैया जल्दी तो हमरा आवा जाए में मन लग। ला दे, पैसा दे। अरे एक मेरा है।